हर हर महादेव। आइ जे छै से कहबे केलहुँ, जेनाकि सुबहसँ हमरा सब लागल छी जे छै से अहाँके मिथिलाञ्चलके पावन पर्व अहाँके होलीमे। काल्हिखना जिलामे, जिलासँ एलहुँ तऽ काल्हिखना जिलामे मनलै, लेकिन अहाँके एखन जे हमर सब उपस्थिति छै अहाँके रजौल गाँव छै, अहाँके झंझारपुर लोकसभामे अबै छै आओर हमर सबके जे स्थल यऽ, एखन वर्क लोकेशन एतुके यऽ। जेना हमसब भोरमे अहाँके प्रसादसँ स्टार्ट केलहुँ, फेर हुआ सगना भेजा होइ जे छै से अपन जे छै से लोकसभा इलेक्शनके कैम्पेन मनके बात मुखिया मनीष झाके संगे मिथिला समाचारके टीम अहाँके हरेक जगह अहाँके पल पलके रिपोर्टिंग दै छी। आ संगे संगे एगो आओर खबर आबि रहल यऽ जे दिल्लीमे जे छै से आइ अहाँके ड्रामा चलि रहल छै, आम आदमी पार्टीके वर्सेस बीजेपी। बीजेपीके कार्यकर्ताके पुलिस द्वारा जे छै से बहुत सारा 50-60 गो कार्यकर्ताके अरेस्ट कयल गेलै हँ आओर अहाँके पुलिस बल द्वारा आओर केजरीवालके खिलाफ आओर केजरीवालके पार्टी बीजेपीके खिलाफ दुनू पार्टी प्रदर्शन कऽ रहल छै। प्रधानमंत्री आवासके आमने सामनेमे धारा 144 लगायल गेलै हँ। चलू ठीक छै, दिल्लीके संगे संगे हमर सबके जे लोकेशन यऽ ई एपिसोड नंबर 300 283 भऽ गेल। 201 80 81 82 हमसब रहुआ संग्रामसँ केलहुँ, ई 283 एपिसोड छै। हँ, अहाँ जे लोकेशन हमर सबके रजौल गाँवमे छी। फेर हम जे छै से वएह सवाल लए कऽ एलहुँ हँ जे हमरा संगे जे छै से बात करै लए छथिन आओर चाहबै हिनकासँ जे छै से आखिर सर पर लोकसभाके महापर्व छै, जेनाकि हमरो सबके डी एम साहबके आदेश यऽ लोकसभाके कैम्पेनके तहत जे छै से मधुबनी जिलाके जे 53% 2019मे आओर 57% वोटिंग भेल रहै, तऽ ओकरा बढ़ेबाक लेल संकल्प यात्रामे हमहूँ सब निकलल छी जे लोक मैक्सिमम लोक जे छै से अहाँके वोटिंग सेंटर पर तेसर चरणके जे इलेक्शन छै ओहिमे आबै। आओर पाँचम चरणमे मधुबनी छै आओर चारिम चरणमे अहाँके दरभंगा छै। तऽ अहाँ सब गोटाके इएह रिक्वेस्ट आओर डी एम ओ साहबके वएह आदेश छनि आओर लोकसभा निर्वाचन आयोगोके इएह छै जे जिनकर जे 80-90 एज प्लस एक्स्ट्रा छथिन, तऽ मिथिलाञ्चले नहि भारतके लेल गौरवान्वित छै कि जे यदि ओ घरसँ नहि निकलि सकै छै तऽ हुनका निर्वाचन आयोगके टीम एतनि, हुनका जे छै दिव्याङ्गसँ के आओर हुनका अपन 12 ए सी के तहत जे छै से हुनका जे छै से अहाँके जे छै से वोटिंगके अधिकार हेतै। एहिबेर इहो भए सकैए जे माता बहिन यदि वोटिंग स्थलपर नहि जाबऽ चाहै छथिन, नहि जा सकै छथिन किछु कारणवश आ ओल्ड एजके लेल, तऽ हुनका लेल भारत सरकार ई फैसला लेलकै हँ जे हुनका जे छै से भारत निर्वाचन आयोगके टीम एगो एतै, 12 ए फॉर्म सी के साइन करवा के जे छै से ओ अपन वोटिंगके अधिकार देतै। दिव्याङ्गके लेल बाँकी सब व्यवस्था छै, व्हीलिंग चीज वगैरह छै। ठीक छै, तऽ हम जे छै से चर्चाके शुरू करै छी। कहबे केलहुँ, रामप्रीत मंडल जे डी यू सँ ई से क्षेत्र छै आओर लोकसभामे हुनका सीट भेटलै हँ। तऽ आउ जनै छी जे छै से हिनकर लोकसभाके जे उम्मीदवार छथिन हुनकर की आदेश छै। मिथिला समाचारमे स्वागत यऽ। मिथिला समाचारमे स्वागत अछि। हमर नाम खेलानन्द झा छी, रजौरसँ बजै छी। हमसब तऽ एहन विश्वके लेवल पर छथि नरेन्द्र मोदी। हर हर मोदी, घर घर मोदी, बम बम मोदी। अहाँके की लगैए रामप्रीत मंडल के कैंडिडेट के, कियाकि बहुत सारा आक्रोश छै जनतामे जे 5 साल बीत गेल, लोक सांसदके नहि देखै छै, इलेक्शन टाइममे देखै छै, लेकिन तैयो मोदिये किया? एहि दुआरे जे हुनकामे बड्ड छनि खूबी, बड्ड छनि। जेनाकि 370 के लिअ, बहुत एहन देशके लेल छै जे बहुत विकास, बहुत विकास जे विश्व मानै छनि हुनका जे विकास लेवल पर। एखनो आइयो समाचारमे देलक हँ, सुनलहुँ हँ जे की नाम छै ओ श्रीलंका, श्रीलंका जे छै से बधाई देलकनि हँ, कोन अथी रुपे कार्ड की कोन कार्डके अथी परमे चर्चा परमे। ताहि दुआरे हिनकर जोड़ा तऽ हमरा लगैए एखन दुनिआँमे केओ छैहे नहि। जय श्री राम। और प्लस मोदी जी के अहाँके जे 10 साल के जे क्रियाकलाप लगैए, प्लस अहाँके जे अहूँ काफी इलेक्शन देखने हेबै, कियाकि अहूँ रिटायर्ड आदमी छी, तऽ अहाँके की लगैए एहिसँ पहिने जे भारत के प्रधानमंत्री रहे, इंदिरा गांधी के जमाना रहे या तकर बाद पी वी नरसिंहा राव के, फिर अटल जी के टाइम के बाद एहन जे भारत के छवि भेलै इंटरनेशनल लेवल पर, ओहि पर हम चाहल जे 2 लाइन कहियौ। हिनकर तऽ अहाँके छवि कहलहुँ एतेक बढ़ि गेलै। अटलो जी छलखिन हेँ तऽ बहुत बढ़ल रहै, लेकिन हुनका आओर विशेष बढ़ा देलखिन हेँ हर मानेमे, हर मानेमे। जेनाकि अथिए गरीबिए रेखाके लिअ, बहुत छलै हेँ पाछू, से आब ओकरा घीच कऽ लए आनलखिन हेँ। आओर तऽ बहुत खुशीके बात छै जे आब बुझियौ 80 हजार की करोड़मे ई अन्न अन्न योजना जे चलै छै। आइ तक कोनो सरकार रहलै, आइसँ 50-60 बरस पहिने आजाद भेलै देश, मुदा एहन जे छै से अहाँके फैसिलिटी, गैस, बिजली, पानि, नल जल कल, मतलब एवं प्रकार हर मानेमे हर हर मोदी, जय श्री राम। तऽ अहाँके की लगैए झंझारपुर लोकसभा जीत जेतै? एकदम एकदम एकदम, एहिमे निर्विवाद अछि। एहिबेर 400 के पार, एहिबेर 400 के पारमे चलू। महादेव छथिन अहाँके काशी विश्वनाथ छथिन। हँ, तीर्थोमे काशी जैसे सोनामे सोहागा, तहिना नारायण मोदी छथिन विश्वके आदमी, ओ आदमीके रूपमे देवमे छथि, जेना देवताके रूपमे छथि। ओ भारतके बहुत जे छै से हर देश हुनका भारतके अहाँके नाम लै छै। जेनाकि कोरोने भेल छलै, लिअ कोरोनेमे कतेक देशके मदद केलखिन हेँ। ताहि लए कऽ नमस्कार। आओर सब की कहब विशेष, सबटा तऽ बात। हँ, तऽ कहबे केलहुँ हमसब, क्लोज कऽ, कहबे केलहुँ हमसब जे छै से अहाँके जे कतहु अहाँके गाँव देहातसँ लए कऽ सुदूरसँ हमर सबके रिपोर्टिंग होइए, दरभंगासँ सुदूर अहाँके बेनीपट्टी होइ या कलुआही होइ, भले निजी कारणसँ होइ या कैंडिडेटके समस्या होइ या फेर जे भी रहै, लोक रामप्रीत मण्डलके नहि देखलकै हँ, अशोक यादवके नहि देखलकै हँ, गोपालजी ठाकुर तखन मानि लिअ विधानसभा लड़िके एलथि तऽ हुनका लोक देखै छै। लेकिन वएह सिम्बॉल आखिर जे छै से डी एन ए मे लोक मोदी सरकारके एते योजना, जनधन योजना, उज्ज्वला योजना, अहाँके जनधन खाताके अपडेशन, लॉकडाउनके ओ पीरियड, कोरोना कालके ओ पीरियड, ओ अहाँके एयर स्ट्राइक, धारा 370 अहाँके, तकर बाद अहाँके जे छै से अखन जे अहाँके भेलै हँ CAA, तऽ कहैके मतलब बहुत सारा एहन उपलब्धि छै जे भारत सरकारके, ओ भारत सरकारके, ओ प्राइम मिनिस्टर मोदीके कैरेक्टर दर्ज होइ छै। आ बीजेपी जे ई अनाउंस करै छै 40 पार बिहार प्लस 400 पार अहाँके भारतमे, ओनाहिए नहि करै छै। किएकि देखबे केलहुँ हमरो सबके रिपोर्टिंग होइए कोसी बेल्टसँ लए कऽ कमला कोसीके बीचमे हमसब छी। अखन जे हमर सबके लोकेशन यऽ, हम कहबे केलहुँ कमलाके पेटमे हमसब छी, रजौल गाँवमे छी। ई अहाँके लगभग मधेपुर का सॉरी मधुबनी के जिलाके लास्ट गाँव छै। एकर बाद अहाँके 50 मीटरके बाद दरभंगा जिला स्टार्ट भऽ जाइ छै। लेकिन लास्टो बॉर्डरसँ हमसब स्टार्ट करी या बीच मोहपतियासँ करी या दुआलकसँ करी या रहुआ संग्रामसँ केलहुँ हमसब रिपोर्टिंग, या फेर प्रसादसँ केलहुँ या फेर अहाँके रामपट्टीसँ केलहुँ या रैमा कोठियासँ या काल्हिखना नरुआरसँ केलहुँ, हर घर पर मुखियाके दलान, जे मुखिया जीके दलान होथिन या अहाँके गाँव समाजके घर रहथिन। लेकिन ई बात सही छै कि डी एन ए मे अहाँके मोदी सरकार लोकके घुसल छै। एते सारा उपलब्धि अहाँके जे आइसँ 10 साल 20 साल पहिने लोक कल्पना नहि, ओ लालूके जमानाके लोक याद करै छै, ओ अहाँके एतऽसँ लए कऽ अहाँके जे छै से पटना जेनाइ लोकके मुश्किल रहै। लेकिन आइ जे भी योजना रहलै, भारत सरकारके योजना रहलै या जे भी योजना रहलै, ओहि योजनाके तहत लोक जे छै से फायदा उठेलकै आओर गरीबसँ गरीब आदमीके फायदा उठेलकै। एहिमे आओर किछु जोड़ चाहबै? कनिए जे छै से मैयो काकी सबसँ कनिए अहाँके कहि दियौ। आओर हमसब किछु महिला वगैरहसँ बात करै छी आखिर। हँ ठीक छै, तऽ हमसब कहबे केलहुँ जे मोदीके बहुत सारा उपलब्धि छै, हमसब जे छै से बात केलहुँ। आओर किछु महिलो टीमसँ बात कऽ लै छी, किएकि महिलोके लेल मोदी सरकार बहुत किछु केलकनि हँ, तऽ हिनका जनै छी। हिनका पर की नाम भेल अहाँके? हमर नाम भेल देवता देवी। तऽ अहाँके की लगैए, एहिबेर मोदीजीके वोट देबै? हँ हँ, जरूर देबनि। मोदीजीके कोनो एहन काज जे अहाँके नीक लागल हुए? हँ हँ, बहुत बढ़िआँ, सब काज नीके करै छथिन। सब काज कोनो मोदीजीके जीतैमे कोनो दिक्कत नहि छै? नहि नहि, कोनो दिक्कत नहि कोनो छै। दिक्कत नहि छै। ठीक छै, आओर किछु? अहाँ ओतै रहबै तऽ पूर्णिमा। पूर्णिमा जी। हाँ। हाँ, मोदी सरकार के वोट देबै? हाँ, देबै ना। किया, मोदीए जी किया? मोदी जी हमरा सब लए जियने छथि, मोदीए जी लए कऽ हमसब जीबै छी। बड्ड करै छथि हमरा सबके हेल्प मोदी जी। वृद्धा पेंशन रूप भेटैया? वृद्धा पेंशन भेटैया, किसान वाला 2000 के टाका भेटैया, तखन से राशन भेटैया। आब की चाही? ठीक, मोदी जी जीतबे करता? हाँ, हाँ, मोदी जी जीतबे, जतऽ कहब वोट दै लए ततऽ जायब। ठीक, ठीक। ठीक छै। ठीक छै। तऽ कहबे केलहुँ हमसब हर घरमे, हर डी एन ए मे अहाँके महिला ब्रिगेड से बात करियौ या अहाँके रिटायर आदमी से बात करियौ, या कहबे केलहुँ रहुआ सगरामे कहबे केलहुँ जे ककरो घंटी पहिरा हेथिन, हमसब मोदिएके वोट करबनि। तऽ कहीं ने कहीं लोकके अन्दरमे ई जे छवि छै, बिहार सरकार नहि भारत सरकारके बात छै, आ भारत सरकारके नहि प्राइम मिनिस्टर मोदीके बात छै, तऽ एहन तऽ कैंपेन भऽ गेल छै अब की बार किसकी सरकार, तऽ मोदी सरकार। एहिबेर जे बिहारके यात्रा छै 40 पार प्लस 400 पारके, तऽ हमरो सबके यात्राके ई जे छै से हम कहबे केलहुँ मधुबनी जिलाके लास्ट गाँव छै। एकर बाद हमसब जे छै से अहाँके संस्कार रिपोर्ट हमर सबके बगलके गाँवसँ रहत, जेकि दरभंगा एरियासँ पड़ै छै। गोपालजी ठाकुरके दरभंगासँ सीट भेटलनि हँ बीजेपी की तरफसँ। लेकिन आबैवला दिन अहाँके गोपालजी ठाकुर, अशोक यादव प्लस अहाँके रामप्रीत मंडल, ई 3 गो जे हमर कैंडिडेट छथि, मतलब एतुका जनता कैंडिडेट छथिन। हमर तीनू विधान लोकसभा पर पैनी पकड़ यऽ, आओर हमर तीनू रिपोर्टर अहाँके अंजलि झाके संगे हमर रिपोर्टिंग हम सबके हरेक विधानसभाके हरेक पंचायतमे कोशिश करै छी एगो रिपोर्ट लैके लेल। तऽ एतुका रिपोर्टमे इएह भेटलै जे कतबो किछु करबै तऽ बीजेपी के सब वोट करबे करथिन। एक बार सीधा कहै छी ककरो हेतै हमरा से ओहिसँ नहि मतलब यऽ, एहि बेर मोदी सरकारके हमसब वोट देबै। धन्यवाद, जय मिथिला जय समाज। हमर नाम मनीष साहब, अहाँके यदि वीडियो नीक लागल ओकर लाइक सब्सक्राइब कऽ देबै। आओर 76 31 53 53 66 हमर नंबर भऽ गेल। मिथिला समाचारके टीम हम अहाँके मन की बात मनीष झाके ई एपिसोड 283। धन्यवाद।